ए बुढ़बा लिया नमस्कार हजुर। हाँ, हम एतै छ। एतै छ। ई कोन गाँव, कोन गाँव भन्छ, कोन गाँव? विष्णुपुर गाँव पालिका वार्ड नम्बर 1 अंडी पट्टी। एक पट्टी? एक पट्टी नहीं, अंडी पट्टी। हाँ, हाँ, अंडी पट्टी। हाँ तो लिया मैथिलीमे हम ताबे कहै छियै, एहिठिनी नहि बुझै छै ई सब, पढ़ल लिखल नहि ने छै, तऽ हम आबै छियै। यौ अरे सुनू तऽ। कथी भेल? ई कोन गाँव भाइ यौ? यो अंधी पट्टी गाँव भयो। अंधी पट्टी? हाँ। यो दलित रे बस्ती यहाँ छ? हाँ, ये त दलित रे बस्ती। मान्छे हो, कर्मचारी, बड़का कर्मचारी हो। हाँ। से दलित सब जते बस्ती में छ न, सबको हमरा लग डिप्यूटेड छ, ओकरा नौकरी चाकरी दियाबे को, तऽ वएह जते महिला सब छ जमा। हाँ, छै महिला सब जमा। हाँ, तऽ हम अथी से आयो को छ, त्रिशूलिया से। चलो ना, बैठ के गप करी। हम पट पढ़ल लिखल छ, उ हम सबके नौकरी चाकरी हम बहुत के दियायो, 22 22 जना के ओहिठनी दियायो। आ ई मोस खबर आयो जे बस्ती छ दलित र क। तऽ बनक पट्टी गाँव छ, हम बड़का कर्मचारी हो त छ यहाँ दुआर यहाँ? छै दुआर, चलो ना ओतऽ बैठियो। तऽ चलूस न। बैठ के गप करी। हम तऽ उ कर्मचारी छ। चलो ना। नहि, दलित बस्ती ई छै जे नेपाली आओर नहि बुझै छै, बुझलियै? हम मैथिलियो बजै छियै। आओर के भाषा बजै छियै, इंग्लिशो जानै छियै, हम ई नहि बजै छियै से हम कम पढ़ल हमरा के लिखल। भाषा बाजू ना, चलो ना ओतऽ बैठब। हँ हँ, बुझै छियै, अहाँ आरके महिला आरके कनि कम दिमाग कहै छै, तऽ हम मैथिलियो बजै छियै, इंग्लिशो, जैठनी जेहन देश रहल तेहन भाषा। हम बड पढ़ल लिखल। वेशभूषा तऽ लगबो न करै छै जहाँ इंजीनियर छै कि वर्सियल छै। मौगी के दिमाग केना चेक कर लेले से। अहाँके विश्वास नहि यऽ ने, बैठे वाला नहि यऽ? हँ, तऽ चलू ने, बैठे लए दै छी। बड़का कर्मचारी छियै हम, ल न। एतऽ हम दै छी, आबि कऽ रुकू, ओतऽ खड़ा रहू, मोड़ा दै छी बैठे लए। बुझलियै? बढ़िआँ छै। अहाँके अङ्गना घर भेल जी? पड़ोसिया के अंगना घर की। अच्छा, बड पढ़ल लिखल छी हम, हाकिम, बड़का हाकिम भेलहुँ, कोनो एहन ओना हाकिम नहि भेलहुँ। कते बड़का हाकिम छियै? एठनी एठनी दलिद्रमे के सब यऽ? हमर भाषा, अहीँके भाषा बजै छियै ने, दलिद्रमे आओर जनजाति सब यऽ, बोला के लाउ ओकरो के, जते कोइ कोइ छै से बोला के लाउ। हेतै। ओकर ठीक छै। साइन और देखा दै छी अहाँके, ओकर की सब छै डिपोजिट सब। शीशी में की छियै? ई छोड़ दी, हमर छी, घरे से चलि गेलै, ई नहि कोनो बात, अहाँ मैनेज नहि करब। पानि तानि पियौ, ओ लाउ, उठा उठा के लाउ सामान, एकटा नहि लेने छी, बिसरि जाइ अथी। आओर कोइ यऽ तऽ जाउ ने, हम अपन लाउ ने, आओर कोइ सब यऽ? हेतै, हम बोला के आनै छी, अहाँ एतै बैठो। आ जाउ ने, हम ओतऽ बैठे छी। बड पढ़ल लिखल, बड बुद्धियार छी हम, लाउ ने, फेर मौका नहि भेटत। हेतै, हम बोले ना आबै छी ने तऽ। टाइमो हमरा नहि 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 यऽ, जल्दी आउ ने। माँ कतऽ छै माँ? तखन कहै छै कि एगो आदमी आयल छै, कहै छै हम बड़का हाकिम छियै, सबके नौकरी देबै, दलित सबके नौकरी देबै। इएह जाके देखै ने के छियै, कतऽ। चलो तऽ देखै छियै, नीक हेतै तऽ हमहूँ दुनू गोरा बना लेबै। हँ, तऽ पप्पा नहि छै से पप्पो के केहन कहै छै गेलियै? ने। कोना गेलै? आब जाइ छियै ने हम, देख कऽ आबऽ दे ने हमरा, तब ने ओकरा पुछबै। कहाँ देखियौ कोन सर छियौ? इएह छियै? ऐ। प्रणाम, प्रणाम। हम त्रिशूलिया से आयल छी, काठमांडू, बड़का हाकिम। बड़का हाकिम, कथी कथी करै छियै अहाँ ई सब? दलित रे बस्ती में ये जते गोरा छै ने, 22 टाका मांगे छै नौकरी करे, सरकारी नौकरी, ओकर डिपोजिट हमरा जे छै वएह एलियै करके। अंडीपट्टी गाँव छियै, ई कथी कहलियै, अंडीपट्टी? हँ। सयापट्टी छियै। सयापट्टी गाम के नाम लऽ ने। अंडीपट्टी। हम नहि नहि, त्रिशूलिया रहै छियै, हम बड़का हाकिम छियै। अच्छा, बैठू बैठू अहाँ। कहलियै, हम कहलियै हिनका, कहलियै कहलियै जाओ बोला के लो आइ माता बहिन सबके, जते गोरा छै, जकरा जकरा सामान सब छै, पढ़े लिखे वाला सब छै, विद्यार्थी सब। हम के तऽ बड़का हकीम छियै, ओहि 22 गोरे के दिएलियै। तू तऽ अपने चारि दाबि कहै छै हम बड़का हकीम छै, बड़का हम कीमते बजै छै। पढ़ल छियै। अरे तऽ कथी कथी एहिमे खर्चा पड़तै? किछो लियो पड़तै? देखियौ ने, इंग्लिश छै, इंग्लिश पढ़ल लिखल छै और कोई सब नहि ने यऽ। देखियौ ने, देखियौ ने, फीस देना छै लोक सब। तऽ लिखलियै, लिखलकै सब? कहाँ लिखल? वएह हम कहलियै, मे तीन टा छै, मे कृषि के आयल छै ओहिमे नौकरी, तऽ ओहिमे जे छै से मतलब 40 आदमीके मांग छलै, तऽ हमसब तऽ देलियै 22 आदमीके। आओर एहिठिन से जे छै अहाँके बस्तीमे अहाँके के के सब सामान सब यऽ? एक अङ्गना छियै, एक अङ्गनामे एके गोरेके कहै नहि छै। छै एक अंगना के, हमर पड़ोसनी के पुतोह छियै। हम बड बुझै छियै, बड पढ़ल छियै। तऽ लिअ तऽ अपन बराबर नाम कहियौ। नाम नहि कहियौ, हमरा बुढ़वा से बुझबै पहिने तब ने। ओकरा आरके लिखेलियै तऽ लिखा लिअ, ओकरा लिख दियौ, हम जाइ छियै बुढ़वा लग। नहि भेटत ई ई फेर हम घुरि कऽ जायब तऽ फेर थोड़ी आयब, हम बड़का हाकिम सब लग रहै। ऐ लिखू ने ओकर नाम। नमस्कार ठोकै छै। अथी फॉर्म भरऽ पड़त ने? ऐ भर ने, हम जाइ छियै बुढ़वा के बोलाय लए। पैसा पैसा लगत ने? कते पैसा लै छियै? 500 टका लगै छै ओकर अथी के फॉर्म के। एक गोरे के? हाँ, एक गोरे के। आ काल्हि केना नाम एतै, ओ नाम एतै कहि कऽ। अब ओ तऽ हम ऑफिस मे रहै छियै अपना खुद। कोन नौकरी भेटतै तऽ कथी कोन कृषि काम? मे, कृषि मे। कृषि में 40 40 आदमी के नौकरी मिलै छै। कृषि मे नहि, ट्रांसफर होइ छै। हम त्रिशुलिया के रहै छियै ने काठमांडू। त्रिशुलिया के तऽ त्रिशुलिया में लोक के नौकरी नहि देल होते, दूरा चलि गेल। ओतऽ से आयल छियै एहिठिनी, ओना भए गेल छै, सटि गेलै ओना, तऽ जेना एलियै। जेतै ने पापा के बोला के पूछतै। ना ना कथी हम करतै? बड पढ़ल लिखल छी, ना ना। बोला के और कोई सब यऽ हम आ ई अपना बेटो के बोले नहि हेतै। हँ हँ, ए या देखा ने, एहि खातिर गेलियै दरबर, हम तऽ नहि बुझै छियै। ओकरा से बिटिया बिटिया के पूछ, कहै छै नौकरी देतै तऽ तोरो नौकरी। चुप न, बड हल्ला। हल्ला नहि करू, हल्ला नहि करू। हल्ला करबै तऽ हमरा दिमाग कनि जे छै से कनि गड़बड़ा। से काम कर कहलियै। हँ। कथी कहै छह तू? हमरा आरके तऽ गाँव घरमे ने। हँ, कथी कहलियै अहाँ? कथी करै छह? की वैकेंसी खोलल है? ई ई अहाँ आरके हम सेवा करे खातिर आयल छी। हम बड़ी दूर से, त्रिशुलिया से, काठमांडू। सुनिया। त्रिशुलिया काठमांडू, हम हाकिम, बड़का हाकिम। बैठा ने, बैठा, बिधिया छै फड़ा, बैठा ने। कैपेसिटी छै हमरा पास मे ने पढ़ल। लिख ने, की लिखै छह? अथी एक घर का काफी उनटा भेलै। हँ, हम बुझै छियै से। हँ। लिखैत कला करि लेतै उल्टा, अपने सब नहि भेलियै। हम इंग्लिशो बजै छियै आ नेपालियो अथियो आर बजै छियै आ ई अपनो तोरो भाषा छै, बजै छै ने। हम खूब टैलेंट छै, पढ़ल लिखल छियै। हँ, तऽ की करऽ पड़तै से कह ने। ओ एहिमे एक परिवारमे जे छै ने पढ़ल लिखल जे छै ने, ओकर फॉर्म भरबै, 500 टका लगतै। ओकरा जे छै से मतलब नौकरी हेतै सरकार तरफसँ। कते दिनमे भए जेतै? आखिर काल्हि नहि, परसू ओकर जे छै से मैसेज देबै हम। मैचेस? हँ, मैसेज आबै छै मोबाइलमे। मैसेज। मैसेज। हँ। हम पढ़ल लिखल छै ने। तऽ लिख ने दसन बुढ़वा। ओ अथी फेर अथी दिअ पड़तै ने। हमर ना नहि लिखता है। बिना पैसा से नहि ने हेतौ। सबके लिखेबै, जकरे हेतै भए जेतै। एक परिवार मे एके गोरे के। ए हमरा होते गुड़ लोग छै, हमरा कथी? नहि नहि, अहाँके बेटा छै ने, ओकर पावर लगा देबै हम। नहि, बुढ़वा रहतै। हमर लिखल ने दसन बुढ़वा। दसन ओकर हमर दसन नाम बेटा, ए, भेल। हमर बेटा के देतै हमरा पैसा, बुढ़वा के हेतै तऽ हमरो देतै। दसन नाम भेलै इंग्लिश वाला। हम पढ़ल लिखल छियै, देखियौ ने, ई सब अहाँ नहि बुझबै। ओतऽ के छियै, अथीके त्रिशुलियाके रहै छियै काठमाण्डू दिस। बेमारी छ कोनो? नहि। खखै छ? नहि, एक महीना से नहि रहै छियै हम। नहि ने, चेंज भए रहल। 22 आदमीके दिएलियै ने। ओ सब नौकरी करै छै। हँ, ड्रेस हमर नहि देखै छियै, सरकारी अलगे रहै छै। अथी 500 टका। 500 हजार देबै, लिखबह तब ने। हे बौआ, की कहब, देखियौ ने, आयल छै एकटा सर आयल छै। कोन सर छियौ? आबि कऽ देखियौ, बात बुझि दसन लिअ। दसन बुढ़बा। नमस्कार यौ सर, यौ नमस्कार। ए तेजी, पहिले लिखऽ न हौ। हम बड पढ़ल लिखल छै, बैठू ने। कथी करै छै सर यौ? सर, हम हाकिम भेलहुँ। बैठ न, लिखऽ न हमर। विद्यार्थी कहऽ पड़त, त्रिशुलिया हमर, काठमाण्डूके हाकिम बड़का। पूजा है छौ। कोन एकरा विभाग का? भूता कुछो है। कोन काम? हेतै की कोन काम छै हे तेरी वैकेंसी खोललकै है सरकार। कथी नाम कहलियै अपने? दसन बुढ़बा एक सौ बेर कहब मन तऽ ये ढाई दी ऊपर। बुढ़बा जमन का से नहि कोइ सपना नहि कोइ ठीके छै। बड़का अच्छा, कथी करै छी? ई नौकरी दलित बस्ती छी ना, जी दलित बस्ती छी ना। तेरी बैठ के बात करत रहो, बेमारी भए गेल छै। की भेल नहि छै? कोनो चीज नहि भेल छै, मतलब हमरा रस्ते में मतलब खोखी नहि होइ छै। हम कैपेसिटी के पढ़ल लिखल छी ने। गारंटी? हँ हँ, हम बड़का हाकिम ए त्रिशूल। तेरी भला के बैठ के बात कर न, बेमारी छै। नहि नहि, तऽ एना के करी? बड़का लोक बड़ पढ़ल लिखल छी हम। बैठ के बैठ। हाकिम कथी कहलियै? राम खेलन मंडल। कते तलब एम दै छै हाकिम साहब? राम खेलन मंडल मंडल तलब कते दै छियै? एहिमे 37 लाख से शुरू छै। 37,000? हँ, 37,000। खाने पीने भाड़ा? ओ सरकार देत अहाँके। बैठ के बैठ के रह ने, एक हमर भेबे ने करे, तू बीच में फर फर बजी। पहिने हमर गेलै लिखल बुढ़वा पहिने तऽ बुढ़वा के नहि पैसा लिखबऽ लए ने तू। कते उम्र तक करा दै छियै? पाँच से सए तेरी के तू तऽ गड़बड़ा दै छी। अथे 22 बरस तक छै ने, अहाँके 80 बरस तक, 90 बरस तक जाइ छै। एहिमे हमर गारंटी रहै छै। तऽ हमर तऽ 76 न भेल हँ, एकर छै। मेन हाकिम हम भेलहुँ। हम तऽ 5-7 बरस खेतै नौकरी। तऽ ए बुढ़वा के पहिने लिखू ने यौ। एकरो आर कहै छै ने, वएह खातिर संचयो कोष कटै छै? हँ, ओहिमे नहि, ओ सरकार देतै। सरकार हमर वाला ऑफिसमे सरकार दै छै। यौ सरकार, हमर लिखा अपन 500 दै छियै। ए, ई सब बुढ़वा छै ने, ई सब बुढ़वा छै यौ सर, यौ ई सब बुढ़वा यऽ ने, ई सब बुढ़वा यऽ। लेडीज जेंट्स दुनू ई छै? सब बुढ़वा यऽ ने, ई सबके धोती कुर्ता सब सरकार दै छै। हमर ऑफिसमे हम बड़का हाकिम ओकर भेलहुँ, त्रिशूलिया हमर काठमाण्डू की कहै छै से त्रिशूलिया हम इहो भाषा बजै छियै। त्रिशूली नहि पड़ै छै काठमाण्डू मे? धार रे, नदी रे। आ तऽ त्रिशूली धार ओहिना, पहाड़ ओहिना, गाम छै कते। लिखै ने तऽ अल्हुआ खोखी करै छै लिखै। ओकर दसन बुढ़वा अरे जा दही। आ राम खेलन मंडल। अरे पैसा फटे जहन 500 पैसा टाका नहि बुढ़वा ने वाला। घर से ना घर से हेतै। 500 टका ई बुढ़वा वाला। एहन एहन ऑफर आबै छै तऽ छोड़ऽ पड़ै छै, लोक मारि होना करै छै। चाही। हो ए 500 बुढ़वा के टका होना चाही। हो जाइ छी अब। अहाँके 500 टका। पेट लिख। पेट पेट निकालो प प A P E A D. पैसा अखनिए लै छियै? हँ हँ, तुरते। आ काम भए जेतै ओहिमे से काटि लेबै, पहिलुका तलब मे से नहि हेतै? नहि नहि, ओ तऽ तेना कही भेलै है। हम हाकिम भेलहुँ ने। हमरा तऽ गरीब दए आदमी छै, देलियै हमरो यऽ। पैसा नहि। हँ, गरीबे से हम तऽ तऽ एते दूर से त्रिशूलिया से आयल छियै। ए देखियौ तऽ पैसा नहि लिअ, 500 टका छै। ओने ओरा गेलै ने तऽ ई कहलकै कहै छै ओना कोन गाँव कहाँ पल्लिका लोग भेल? नौकरी करै छै, हाँ, यौ पैसा सर, खाइ छै। सर ई कोन गाँव गाँव के पल्लिका भेल? ई गाँव के पालिका भेल विष्णुपुर गाँव पालिका, वार्ड नंबर हँ 1। की कहना रे हमरा ओतऽ तब हम बड़का हाकिम भेलहुँ तऽ पत्र ये ने हम देखियौ ने कतेक अथी और छै, देखियौ ने, देखियौ ने। एतेक नाम एडमिशन केने छियै? देखियौ ने, देखियौ ने, देखियौ ने, हम झूठ कहब? बैठ के अथी करू ने। हम झूठ कहब? नहि, अहाँ ठीके छै, ठीक। से लिखबै चचर के हमरो के नाम लिखू ने। अहाँ अहाँ कथी नाम, कथी नाम कहलियै मैडम? तखनी पहिले लेडीज जेंट्स दुनू छै। मैडम पहिले आयल। ए तऽ हमरो घर वाले के नाम लिख दियौ, दुनू गोड़ के। हँ हँ, बड़का हाकिम। हमरो नाम विवाह लिख दियौ। दुर्गा देवी लिख दियौ, दुर्गा देवी लिखू, हमरे पर से लिखू, हरे राम मंडल पर। वाह विवाह विवाह देवी लिख दियौ ने। लिखै छै ओकर मुड़िए तते हिलै छै ने। कते छिना चढ़ाव पड़ै छै। ओकरो जिम्मेवारी छै ने। क्या गोरा एलै एना छै। दुर्गा देवी लिखू ने, दुर्गा देवी। दुर्गा देवी। हँ। काली देवी एकटा हम। परमेंट एक टाका भेल हजुर, 500 टका। हमे देने छी। हँ, दसम जी चलि। 500 रुपया लिए हूँ। 500 टका हैया, 500 टका एतऽ विवाह छी। एकटा काली देवी छै हमरे। दुर्गा देवी। तऽ हमर भए गेल ने, तऽ हम जाइ छी हम अपन घर। हँ हँ, जकरा जकरा भए गेलै जा सकै छियै। साफो साफो लगभग। हमरो नाम लिख दे, हम चलि जेबै बुढ़वा अपन हिसाब बारी करि कऽ एतै। अहाँ की कहलियै सर? दुर्गा देवी। अहाँ पैसा नहि देने छलियै सर? नहि देने। ओ दर्शन बोलो विवाद हम झूठ कहब? यौ टाइमो नहि छै हमरा। ना आबै छै। हम पढ़ल लिखल फेर दोसर छोड़ि दियौ, हम अपने मे से दए दै छियै। 1000 भेलै दू गोरे के। हँ, दू गोरे के 1000। हमरा सबके रसीद दिअ ने भाँगि के कनि। हलियै हजार ही लिअ। अथी अथी लिअ ने, न तऽ चलि जायत पैसा हाथसँ। सौंसे हजार ही चकरा अथी नहि चढ़त। अथी मोबाइल नहि यहाँ कह। मोबाइल नंबर लेबा? हँ। लए लिअ। हम तऽ बात कर दियौ ने। मोबाइल बिसरि गेलियै ऑफिसेमे। हँ, तऽ कहि दैतियै जानकारी की मतलब की कर ने। 5 गोरे भेल एक। 5 गोरे। 2 आ 2 4 एकटा काली माता। 5 गोरे भेलियै। कहलहुँ ने हम झूठ नहि बजब ने, हम कहियो चलि जायब। आँय? कहलियै एकटा फोन कए लिअ, फोन कए दियौ। फोन कए दियौ। नाम भए गेलै ने अपना? पैसा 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 दए देने छियै। अच्छा, 6 बजे वला छै, ऑफिस बंद भए जायत। फोन कए दियौ। ए बुढ़वा लिअ। नमस्कार हजुर। हँ, हम एतै छ। एतै छ। ई कोन गाँव, कोन गाँव भन कोन गाँव? विष्णुपुर गाँव पहले, वार्ड नंबर 1, अंडी पर। एक पट्टी। एक पट्टी नहि, हम भी पट्टी। हाँ हाँ, अंडी पट्टी। हाँ तऽ लिअ, मैथिलीएमे हम ताबे कहै छियै, एहिठिनी नहि बुझै छै ई सब, पढ़ल लिखल नहि ने छै। तऽ हम आबै छियै। लिअ। पेट्रोल की चलै छी, नमस्कार। पैसा भए गेल ने परमे? हँ, पैसा। कहिया से यार? परसू मैचेस देब। मैसेज करी। मैसेज। ई सब राखि लिअ मोड़ आयो। गाड़ी से नहि आयल छियै? गाड़ी अथिए पकड़ि लै छियै। टेम्पू सिटिए। हँ, ओहिमे आराम से गेलहुँ एलहुँ हजूर। ठीके छै, जाउ जाउ। ओहिमे कोइ तकलीफ नहि होइ छै हजूर। नहि, नहि। आराम से गेलहुँ, बैठल बैठल गेलहुँ, आराम से गेलहुँ गेलहुँ, कोनो तकलीफ नहि हजूर। हेतै। कोइ ना। से ये ये आदमी छियै कि कुछो? अरे हाकिम छियै तब। की नहि जी? नहि चिन्है नहि। वएह कहलियै, पैसा ठकि कऽ ने चलि जाउ। तऽ पैसा देले तऽ तोही लब लब केलही पहिले। ए हमरा तऽ तेहन बुढ़िया के तऽ जी पर जी नहि लगल रहौ आ पैसा डूबतै तऽ हम तोरा से लेबो तऽ। देखी तऽ हम कते गोरे के दिअ सकबो? पहिले बोनी ते कहै छै 22 गोरे के भेल छै ओना नौकरी। अच्छा, ले तऽ विश्वास कर। सरकार कहीं झूठो बजले है। कोना गेलही?